अपन प्रेस कॉन्फ्रेंसमे हम ऐलान केलिए यऽ जे जे ब्राह्मणके बेटा, हिन्दुस्तानके जे ब्राह्मणके बेटा जीतन राम मांझी सनके निष्कलंक आदमीके, कलंकित आदमीके जीह काटि कऽ अनत, तकरा हम 11 लाख रुपैआके इनाम देबै। सङ्गे सङ्ग ओहि ब्राह्मणके बेटाके पूरा जीवन भरिके भरण पोषणके दायित्व सेहो हम उठेबै। बिहारक पूर्व मुख्यमंत्री और हम प्रमुख जीतन राम मांझी के विवादित बयान के बाद जे छै से नहि सिर्फ सोशल मीडिया अपितु जे छै से राजनीतिक जे गलियारा छै ओहोमे बहुत रास आलोचना भऽ रहल छै। दरभंगासँ सांसद गोपालजी ठाकुर, पूर्व मंत्री आ वर्तमानमे विधायक नीतीश मिश्र, ओहिके सङ्गे जे छै से बिहारक पूर्व उप मुख्यमंत्री आओर राज्यसभा सांसद सुशील कुमार मोदी, एहिसँ इतर बहुत रास जे लोकसभ छथि, राजनीतिक व्यक्तित्व सब छथि, से लगातार आलोचना कऽ रहल छथिन। आओर भारतीय जनता पार्टीसँ जुड़ल गजेंद्र झा एखन हमरा सङ्गे छथि। किछु काल पहिले जे छै से प्रेस कॉन्फ्रेंस केने छलाह है आओर हिनकर जे बात छनि भऽ सकै छै अपने लोकनिके अनकठाइन सेहो लागय, लेकिन जँ एकटा मुख्यमंत्री सन गुरुत्ववला जिम्मेदारीवला पदके निभाबैवला व्यक्ति जे छै से लाज शर्म मर्यादा बिसरि जाइत होइ, या फेर हमरा सब जँ कहै छियै जे ठीक छै कहि देलकै तऽ की हेतै, तऽ ई वला जे सहिष्णु प्रवृत्ति हमरा सभक अइ, ताहि प्रवृत्तिके कारण जे छै से ओ व्यक्ति जकरा अपना स्वयं नामके बीचमे राम लागल छै, जे रेफरेंसमे जे डॉक्टर अम्बेडकरके नाम बता रहल छनि, हुनकर पूरा नाम डॉक्टर भीमराव रामजी अम्बेडकर होइन, तऽ जाहि नाममे स्वयं राम लागल होइ ओ व्यक्ति जे छै से सहज रूपसँ रामके अप्रासंगिक बना दैत होइन, तऽ एहन तरहक जे आक्रामक सोचवला लोकसभ अइ ओकर प्रतिकार जे छै से आवश्यक छै। गजेंद्र भाई, बहुत बहुत स्वागत है अहाँके। जी, बहुत बहुत धन्यवाद ललित जी। बहुत नीक बात अहाँ कहलियै आओर अहाँ जहन हुनका नामके बीचमे रामके नाम लेलियनि तऽ हमरा एकटा चीज याद आबि रहल अइ जे मिथिलाके ओहि धरतीपर अपने सब एखन छी जतऽ अपन जीवनके फलीभूत करैके लेल, अपन आधा जीवनके पूरा करैके लेल साक्षात रामके ई मिथिलाके धरती जनकपुर आबऽ पड़ल छनि अपन विवाह करैके लेल। हमसभ घटकैती लऽ कऽ नहि गेल रही, राम स्वयंवरमे स्वयं चलि कऽ पैरे आयल रहथि। ओहि धरतीपर ओ रामके अपमानित केनाइ, जीतन राम माँझीके जहन अहाँ हमसभ गप करै छियै, पहिले हमरा सबके लागै छलै जे जीतन राम माँझी बताह छथि, दिमाग हुनकर पागल भऽ गेला हेँ, विक्षिप्त छथि। मुदा समय जँ जँ बीत रहल छै तऽ आब ई महसूस भऽ रहल अइ जे ई व्यक्ति बताह या विक्षिप्त नहि अइ, ई व्यक्ति बहुत शातिर अइ आओर अपन तुच्छ स्वार्थ सिद्ध करैके लेल, ई अपन राजनीति सिद्ध करैके लेल योजनाबद्ध क्रमबद्ध तरीकासँ कखनो हिन्दूके सनातन धर्मपर, कखनो हिन्दूके संस्कृतिपर, कखनो हिन्दू देवी देवतापर आओर आब विश्वके सबसँ श्रेष्ठ कुल ब्राह्मणपर ओ आघात कऽ रहल अइ, गारि पड़ि रहल अइ आ से बार बार कऽ रहल अइ। तऽ एकर मतलब तऽ ई जरूर छै जे ई बताह नहि अइ, ई हमरा सबके बताह बुझैए। ई ब्राह्मणके की बुझि लेने छै? मुरही कचरी बुझि लेने अइ हमरा सबके। आब हमरा बहुत कष्ट भेल, बहुत व्यथित भेलहुँ हेँ आओर आब अहाँ सब एलहुँ हेँ। एकटा बात कहऽ चाहै छी ललित भाइ जे हमसब जाहि सनातन धर्ममे छी, एहि सनातन धर्ममे भगवानो 101टा गलती माफ करै छथिन। भगवानो 102 गलती माफ नहि करै छथिन। 101 गलतीके बाद कृष्णके सुदर्शन चक्र उठाबऽ पड़ल छनि आओर शिशुपालके सर धड़सँ अलग कऽ देने छथिन। आब हिन्दुस्तानके ब्राह्मणके जागऽ पड़तै। हमरा नहि पता जे अहाँ अपन अपमानके आओर कोन प्रकाष्ठा देखऽ चाहै छी, अहाँ आओर की देखऽ चाहै छी? मूड़ी मचोड़त तखन जगबै। चूँकि एकटा ट्रेंड जेना बनि गेल छै जे अहाँके जतेक काल तक अपन राजनीति सिद्ध नहि भऽ रहल अइ तऽ अहाँ ब्राह्मणके गारि पढ़ि दियौ, अहाँ त्रिशूलमे कॉन्डोम लगा दियौ, अहाँ सनातनके गारि पढ़ियौ, अहाँ रामके अप्रासंगिक बना दियौ, अहाँ सवर्ण समाजके गारि पढ़ि दियौ, कारण ईसभ सहिष्णु छै, ईसभ नहि जागि सकैत छै। तऽ अहाँके प्रेस कॉन्फ्रेंसके मूल चीज की छल? चूँकि प्रेस कॉन्फ्रेंसमे हम नहि उपस्थित भऽ पायल रही, तऽ मूल की चीज छै? जी, प्रेस कॉन्फ्रेंसके हमर मूल जे आइ विषय छलए ओ ई छलए जे बार बार जे ई पूर्व मुख्यमंत्री भऽ कऽ भारतके एतेक नीक संवैधानिक पद पर ओहिके मर्यादाके बिसरि कऽ नीचताके प्रकाष्ठा पर चलि गेला है आओर बार बार जे ई गरियाबै छथिन, जँ हुनका अगर जीतन राम मांझीके हिन्दू सनातन धर्ममे आस्था नहि छै तऽ हम हुनका कॉल जोड़ि कऽ कहऽ चाहै छियनि, माझी जी, अहाँ धर्म बदलि लिअ। एहि देशमे सर्वधर्म समभावके बात छै। अहाँ अहाँ दोसर धर्म, जे धर्म अहाँके पसन्द अइ, ताहिमे चलि जाउ। लेकिन हम बिल्कुल चेतावनी देबऽ चाहै छियनि अहाँ सबके माध्यमसँ जे आइके बादसँ हिन्दुस्तान अहाँके एहि निष्कर्म काज जे अहाँ कऽ रहल छी से बर्दाश्त नहि करत। आइ हम ऐलान केलियै या मीडियाके माध्यमसँ जे अगर जीतन राम माँझी अपन रवैयामे बदलाव नहि लाबै छथि तऽ हिन्दुस्तानके धरती हुनका कम पड़ि जेतनि भागैके लेल। आओर हम कहऽ चाहै छी अहाँ सबके माध्यमसँ जे एहि पूरा विश्वके अभिमानके समाप्त करैके लेल एकटा ही परशुराम काफी छै, एकटा ही ब्राह्मण काफी छै। एहिमे ढेरोके धाकीके जरूरत नहि छै। आओर आइ हम ऐलान केलियै यऽ अपन प्रेस कॉन्फ्रेंसमे, आइ हम ऐलान केलियै यऽ जे जे ब्राह्मणके बेटा, हिन्दुस्तानके जे ब्राह्मणके बेटा जीतन राम माँझी सनके निष्कलङ्क आदमीके, कलङ्कित आदमीके जीह काटि कऽ अनत, तकरा हम 11 लाख रुपैआके इनाम देबै। सङ्गे सङ्ग ओहि ब्राह्मणके बेटाके पूरा जीवन भरिके भरण पोषणके दायित्व सेहो हम उठेबै। कतहु ने कतहु ई नहि लागि रहल अइ जे एकटा भड़काउ बात भऽ सकै छै? कारण जे केओ गोटा एहन काज करतै, जँ जीतन राम माँझी जे छै से एतेक निकृष्ट काज केलक तऽ फेर अहूँ जे छै से ओहने तरहक बात कऽ रहल छी। एहिमे एहन तरहक नहि लागि रहल अइ जे मतलब तेसर जे न्यूटनके नियम छै जे शोधके प्रतिशोधवला जे बात छै तऽ? ललित जी, देखियौ, पानि ततबे बर्दाश्त कयल जा सकै छै जखन नाकके नीचाँ रहै। आब जे जीतन राम माँझी कऽ रहल छथि ओ अपन स्वार्थ सिद्ध करैके लेल आब अहाँ बुझियौ अपनो जातिके गारि दै छथिन। अरे, हम तऽ कहै छी जे जीतन राम माँझीके समाजके जतेक माझी छथि, हुनको भी जीतन राम जीके बहिष्कार करबाक चाही। हुनको तऽ सार कहै छथिन। ओ की कऽ रहल छथि? आब हमरा कोनो ई गलत नहि लागि रहल अइ। पूरा होशो हवासमे हम एकेटा बात कहऽ चाहै छी ललित जी, जे जनउ बेच कऽ, जमीर बेच कऽ, स्वाभिमान बेच कऽ आब ब्राह्मण राजनीति नहि करतै। खासकर हम अपन बात कहै छी, जँ गजेन्द्र झाके स्वाभिमान बेच कऽ, जमीर बेच कऽ, अपन जनउ बेच कऽ राजनीति करऽ पड़तै तऽ हम राजनीति छोड़ि देबै, लेकिन अपन जातिके स्वाभिमान सने, मान सम्मान सने आब हम तऽ कॉम्प्रोमाइज नहि कऽ सकै छी। बहुत बढ़िआँ बात कहलनि हेँ। जे रामके थीम छै से पाछाँमे हमरा सब जीव रहल छी आओर निश्चित रूपसँ जे छै से सनातन कोनो धर्म नहि छै, सनातन जे छै से संस्कार छै, जाहिठामसँ संस्कृतिक जे छै से जन्म होइत छै। तऽ ताहि दुआरे हमरा सब गौरवान्वित छी, हमरा सब स्वयंपर गर्व करैत छी। आओर हम मीडिया हमर प्रोफेशन अइ, पत्रकारिता हमर पेशा अइ, मुदा एकटा पत्रकारसँ पूर्व जे छै से हम एकटा ब्राह्मण छी। जन्मसँ ब्राह्मण छी, कर्मसँ ब्राह्मण छी, शिक्षासँ ब्राह्मण छी आओर हमरा एहि बातके गर्व अइ जे हम ब्राह्मण छी। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। अहूँके बहुत बहुत धन्यवाद। निश्चित तौर पर ई एकटा बहुत जवाबदेही वाला जे पद छै, ओहि पद पर रहै वाला जे केओ व्यक्ति छथि, ई हुनका लेल जे छै से बहुत सोचि समझि कऽ जे छै, जखन अहाँके व्यक्तित्व विराट होइत अछि तऽ अहाँके जीवन सादा आओर विचार उच्च बना कऽ जे छै से काज करऽ पड़ैत अछि। अहाँमेसँ गन्ध निकलि रहल अइ आओर ओ गन्ध जे छै से सिर्फ एकटा जीतन राम माँझीके कारण जे छै से आइ हजारोके संख्यामे, लाखोके संख्यामे मुसहर समुदायके कोन तरहक जे छै से एहिठाम विरोध जमीनपर झेलऽ पड़तै, तकर जे छै से नहि तऽ जीतन राम माँझीके कोनो लेना छै आओर नहि देना छै। कारण जीतन राम माँझीके जे राजनीति होइ छै से अपनासँ निकलि कऽ बेटा संतोष माँझी, जमाय, पुतोहु तक खतम भऽ जाइ छै। आओर ई सम्पूर्ण जे छै, जतेक बिहारके, जतेक मिथिलाके, जतेक देशके लोक छी, ई सबसँ आग्रह करैत छी जे राजनेताके बहकावमे नहि आबू। कारण जँ चीज फेस करऽ पड़ै छै तऽ ओ अहीँके फेस करऽ पड़ैत अछि। ताहि दुआरे सर्वसम्भाव जे चीज छै तकरा हमरा सब निश्चित रूपसँ जे छै से जीबी आओर उएहसँ जे छै से एकटा नीक समाजके निर्माण करी। सहयोगी राजीव चौधरी संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी।